दीदी की दीदी वाला आम तोड़ ई वाला। हां हमरा चोट लागि रे। या काच टूटतो ना तो तरकारी बना आ पाकल टूटतो तो अही जा खा लेब कि ने। ए ए आम केला तोड़ी छी का? का कथी होय रे? गे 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 आम के महीना तो आम नहीं तोड़ता है कथी? आम के महीना तो मारबू ना। हे सार तोरे भाई हो तो केला आम तोड़ी छी का? तोरा कथी होय रे? रबा हमर गाछी हमरा कथी होय छै? एकरे गाछी देखी छौर सब के त अपन गाछी कहि का मुंह फोड़ देब ना। देखी छ चप्पल मुंह फोड़ देब एके झापर जे मारबू। देखी छ एके चप्पल मारबू कि ना तो सब टोपी निकल जेत है। हे हां देखबी त केन के मारছি रे? कोन फुटा निकल कथी लग रे? देखबी त तोर गाछ लगाइल हो चश्मा पहन के अभी अब जींस पैंट में भी आम तोड़ आ टोपी लगा के गमछा धरे आबे दोसर के गाछ में अपन गाछ बजे हम अपने बाबू के त हम तोर बाबू कथी करैत रे? आम तोड़ने है कर हैं बोला कि कथी करे? निकल आम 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 हे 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 आम लेबे कि ना? हे तोरा गाछ है साले चीर के सुखा देब हम। ए आ बेसी साले साले कर तो मुंह पर मारबो कि ना? चुप कथी रे? निकल बे कि ना? कथी के लागी जिम्मेदारी है आम तोरिया और चोरी करिया अब ऊपरी से अथी कर हां देखबी त भाग कि ना? निकल बे कि ना? नहीं भागो कथी करबे रे? कथी करबे देखबी त एकरे बाप के गाछ हे तो बाबा करबे त देबू ना। देखी छ फाट आम के महीना तो आम नहीं तोड़ता है कथी? अपन आम तोड़बे कि दोसर के आम तोड़बे? सार मारबो एक झापर कि ना? सार करे त के फाट मारबो कि ना? साला चोर चोर जगह न गुरुल जगह त निकल बे भाग भाग। हे ओला हां देखबी त कभी देखबी तो तोरा गाछ लगाइल हो तोरे हो जिम्मेदारी हो हमर तो नहीं है लेकिन तोरो नहीं हो। देखबी त देखबी ही तो अभी हम अपने बाप के बजाइयो। हां बजो ना त अपना बाप के बजो उखाड़ दे तू नीचा से उखाड़ दे सीधे बाप के बजो चाहे नाना के बजो हम तोड़बे तोड़बे त तोरा बाप के गाछ तू केला बजी देखबी त हां त कथी बाप के गाड़ी से हां पढ़ लिखल छ हे देखबी त करिया निकल केला खेत में हवे आम तोड़ैया जिम्मेदारी रहे जे पहले के रखबे के सब निकल चल चल दोसर के गाछी में आई देखली होय जे ना त टांगरी तोड़ लेब हम टांगरी तोड़ ले से चल चल जब आम तोड़ैया कनी अब कोई रोड में नहीं एकरा देखली होय गली में त फिर हमरा कहते अरे अरे आम बड़ मीठे है आम बड़ मीठी रे। रुक ओइ छाड़ा के किछो कहै छी के चल चल रे आ तोहरे किछो बोलबो सबे गाछी के आम झखरा के देने है केना हे रे फेनवाले फेनवाले हे ना ई फेनवाले भाग लगी रार कहां के रार छी कहां के कथी के रार के तोरा एक दिन लागे हम टिकोला चटनियो न खैलिए अभी आम खाइ पाकल आम गछ पक्कू। हे रे एगो बात कहियो कथी? कहां दिन तोहरा आम बड़ मीठ होई हमर आम कथी हमू छी मीठ। अरे तो हमरा जरूर झगड़ा केला कर लेली झगड़ा केला कर लेली वहन बात केला आम हमर तोरी छै त ये आम हमरा के मालूम छी कि नहीं हमरा भैया के हमरा बाबू के हमरा के पता तोर भैया के तोर बाबू के आ तू के छै तो ये आम गाछी के है? आम गाछी के है या के है ना ई कहल के गई दीदी आई पर तोर त हम लगलु तोरे साफ चोर हैबे कर हे चोर तू छ देखबी त टोपी पहन के चला बच्चा गमछा लगा के शाम ककरा मत आम तोला गमछा में हां एक के झापर जे मारबे ना एने सुन रे हे चोरबा नहीं त आ ना एगो बात कहै छ कथी? या ना आम तोरा देबही दू तीन टा मात्र आम। हाँ आ आम तोरा देबही ना तो हम अपना घर से तोरा लागी तरकारी चोरा के लेने एगो। एगो बात कहियो? बोल ना। आम तो तोरे देबो। हाँ हमरा जोरे मिलबे? बड़ चालू छी रे। ए तो तू चालू से काम छे तो हम तोरा कथी करो आम तोरा दे आई तरकारी। हम आम तोरे देबो आ हम अपनो से तोड़ देबो। हाँ आ हम दोसरो कोई पर से तोड़ देबो आम। हाँ आ सुन ना कहली बा हमरा जोरे लव करबे? लव? हाँ बिछड़ैनिया एगो बात कहै रब्बा हे अपना भाई से पूछ के लव करी है बढ़िया भर के लागी लव कर छी बुझल दुनू के मिल के सब आम झखा ले छी आ चल जाब आ तब उल्लू बना देब के तब इतने दिन से अइबो नहीं करब घुर के गाछी में। अच्छे अच्छा हाँ ना हाँ करबो। ए लव तो अपना भाई से पूछ के करे छी ना। हाँ ना। अरे सर कितने बढ़िया बुद्धि है। अब तोरी ना तोर ना तो एक बात क्रिया खाई त तोन भाई कसम। कथी के रे? जे हमरा जोरे लव करबी। भाई के कसम नहीं खेबो। त खाई ले तब हमरा नहीं हो। ओ ना केना विश्वास होते? नहीं विश्वास है तो तोहरे यहीं खेब। खाई त तोरा भाई के भर मुंह के दांत टूट जाए। अच्छा तो कथी छोरा कई क्रिया खेबी? तो तू क्रिया खाई त जे सब दिन तोर के आम देबी सब दिन आंख बैठ जाए विद्यानाश सब दिन हम तोड़ देबो आ दूसरो कोई बचे तोड़ देबो। तू अपना भाई के क्रिया खो खो ना। सोच में कथी पड़ गेले? भाई हो ना काय गो भाई एगो मरे जतो त की भेलो? झूठ मूठ के क्रिया खा ले छी कथी है ने रे? वही त किछु आयल नहीं क्रिया लगे। हां सुन ना हेरो सार चढ़ावना देतो। हेरो सुन ना रे टोपी वाला का ना। हां करबी है? हां तो तोड़ दा ला तोड़ रुक आ साला ना कुछ खार भेल छे किसान चीज खा। रे छरा तोरा गाछ पर नहीं चढ़? नहीं आबै छौ चढ़। गोबर गने चोता लोथा कहां के तोड़ कहां गिरी छुगे निशाने ना हो बढ़िया। चप्पल त हमरा जा तोड़ का ले। हां हम फेके छी तो चप्पल देना चले माता की। हेरे चप्पल रुक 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 ढाठा तक या हे ये बड़का वाला तोड़ना रे ये बड़का वाला हट जा। आई छोरी जे वादा केले जे पूरा करे। अच्छा तोड़ना पहले ई कीटा बात में भोसैया की इतिहास में नाम लिखा दे कि आम द के छोरी पतियलिया या बंदूको ले ले टूट गेलो ले ना आम टूट गेलो टूट गेलो ले। लेकिन दूध केना बची आम के ढाठा का धर धर आओ ढाठा मार आओ ढाठा मार आओ ढाठा मार बल्ले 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 या टूट गेलै आम रे रे आम आम करा और खा भैया तू कत आइलो? हम पता नहीं गाछ में नहीं आम ना और में था आम तो खाई के मन भेलिया। हां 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 ना के देने के बजे छै हैं ना मार मन मुन हां मार हाय दूसरे कोई आए अपना अपना गाछी पकड़ा है। अपना गाछी मंगाने अपना गाछी मंगा है अपना गाछी पकड़ा है भैया आम अखिन हमने हम ठंडा मारे हमने हम झूठ बोल में झूठे दू तोड़ के जा ना झाड़ पे के जा। हम जो ना आम ना यहां तू आम नहीं आम ठीक है मारतो ना हमर भैया। हैं हैं हां सही ना चुप ना तू दूसरे गाछी पर से अपने गाछी है। हे हम अपने गाछी है हां ना अखिन ठंडा मार हमने ना लिया अखिन ठंडा मार के हम ना लिया। अरे भाई नहीं मार मजे नहीं झूठे के काहे छ तोरा त खाली झूठे फूसे के छोड़ गई हमर भैया है मारतो पिता है बहुत हमर भैया ये नहीं आ सुन कह अरे तोर भैया नाक बन आंखला छोड़ गई है। हां सुन ना कहै छियो हमर भैया है बात न बुझी छे। चल भैया तुम गट करी ने ना तोहर तोर भाई कहल के घर आम तोड़ देबो दूसरे में से अपना में से तू हमरा जने लव कर ई हे कहल हुआ हां अरे नो आम तोड़ के दोसरा के नहीं छी आ झूठे के काहे छो जी झूठे ने हमरा सिखबै छै झूठे के काहे छो भैया मैं हुआ तू झूठे के काहे छो खाली नहीं हमरे पर लागल हां ना ई झूठ माने झूठे। अरे ये सारे है रखबे तो हैं झूठे गए छोड़ गए झूठे के काल को भैया हमने झाटा मारे अपने खा लगे रही तोरी साचो के बोली छवा। हां चल के है ताकि झूठ झूठ पर झके के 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 चश्मा वाली कथी रे तकबी तो कथी रखबी रे तू करिया आम तोरे तोड़वा देली भ गेले। अल्लाह नु हमरा कोई चुप छोड़वा के का कथी कथी छोड़ी आम ओनली है एकरा आम ना नहीं आम ने ओनली है आम अपने गिर पर ले आम अपने गिर ले अपने गिर ले अपने गिर ले हमरा मन में है हमरा मन में हमरा समझ आम गल लगे जे वो लगे आम ना ना आम मामूला ले जाओ बाबूला हैं ले जाओ बाबूला आम मामूला ले जाओ ले जाओ बाबू कथी आम और गंजमा गल लग जे भैया हां गल नहीं जाइए गल लगे जे ले जाओ आप कहियो।